लिखाओ। 98 16 70। हाँ। 24 24 5 पे 5 0। ए मोबाइल नंबर लिखबै छी कि घर के खतियान नंबर लिखबै? अरे भाई, हमरा कनिया के नंबर 4टा फाजिल रहे छै। मोबाइल नंबर कनिया कहे कि घर कहे कि भाय कहे आ कि मामा कहे, एके रंग रहे छै। हमरा कनिया के नहीं चिल्लिए अहाँ सर। मिथिलांचल के जनकपुर वाली नाम सुनने छियै? अहाँ के अगाड़ी में या तऽ बेहोशे भए के खसि पड़बै। सरकार ओकरा कनि एक्स्ट्रा नंबर देने छै। एक्स्ट्रा? जी सर। ओकरे नंबर छियै? जी। ओहि ठीक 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 छै, ओहिमे फोन कए देबै, जाओ। हेतै सर। जाओ। नमस्कार। नमस्कार। ए बिहारी, झोरा लिया, झोरा लिया। मड़ुआ रोटी वाला अथी दऽ दऽ। नहीं सर, मेकअप का सामान सब छलै ओहिमे। कैमरामैन। जी सर। चलो, अते आदमी इंटरव्यू देलकै, ताहिमे 2 आदमी बुझा रहल छै कारगर हेतै। जी। फोन कए के बात करबै। चलो। जी। बिहारी। जी सर। चलो। लब पे दिल की बात है आई, मैं कैसे खामोश रहूं, धड़कन कहती है जो मुझसे, मैं तुझसे वो बात कहूँ। देखिए, हमर रामलाल कहलकै, माय गे, हमे जाइ छियै हीरो बनै लए, सिखै लए, गुंडा बनै लए। आ अखनी धरि नहि एलै। आब बनलै कि की भेलै? महा घरमे हमरा टेंशन भए गेल छै। आब जब जानब माँ दुर्गा, आब ओकरा हीरो बनलै कि गायक बनलै कि गुंडा बनलै। आब एतै तबे कोनो बात बुझबै। अब वएह टेंशनमे छियै घरमे जे हमर बेटा की बनलै, नहि बनलै। आ से तऽ खुशिएमे कुछो ने कुछो तऽ बनि कऽ एबे करतै, कमेबे करतै। आ ओकरे इंतजारमे छियै चारू भरता। एगो कोइ देखबो करै गेली। कलाकारो कलाकारियोमे बड भीड़ छै। एक हफ्ता भए गेलै हँ, रामलाल के अखन धरि नहि एलै हँ। फोन केने रहै कनियामे जे औझका डेट छै आबैके। कनि कलाकारी सिखैमे ओकरा कनि देरी लागि गेलै भरिसँ। माँ ये। हँ कनिया। हमर रील भऽ गेलै जे एकदम वायरल। हँ? देखियौ ने। बौआ। चश्मा पहिरियौ। हमरा तऽ नजरे ने आब काम करै छै, बुझलह ने एवरी। आब काम करैया? हाँ कनिया, हे ने चश्मा दियब, लहान में आँखि बनबऽ पड़ता एवरी हमरा। कहलियै अहाँके बेटा हीरो बने के लिए ना, तऽ हीरो के घर वाली के भेलै? हीरोनी। हमहूँ हीरोइनी बनबै। हाँ, आ कहे जे गुंडा बनि के एतै, तू भसुंडा नहि भए दिअ घरमे हमरा सताबै लए। मैं गे। हाँ, हैया एलै रामलाल। लागै छै। गो बाबू, चलि निके रह। एलियै। निके रह, निके रह गो बाबू। बाप रे, हमरा तऽ बड़का काम भए गेलो। ये। का? एनी गोर लगै छी। नहीं, हीरो नहीं बनलिए जे हीरोइन बनबी तू। कथी कहलियै ये? गुंडा में भेले, हीरो में नहीं भेले, तब ने तोरा लोग हीरोइन कहतियो। मैं हाँ। तू जे आशीर्वाद देने रही, हाँ। तब कहे छै ना जे कतौ जाइत काल में आशीर्वाद दै छै। मैं कहना रहे जे हीरो में नहीं हेतौ तऽ गुंडा में बनिए कहिए। गुंडा में भेलो हमरा 1.5 लाख टका तलब। 1.5 लाख? जी सर। अरे सुन ना। 1.5 लाख? तब तक ना सुन ना, तोहर बाप जे मरि गेलो से की कहबो, दर दिया द लोग कट्ठा कट्ठा, धुरा धुरा खेत के छाट छाट के लोग बेमानी कए लेने रहे। सब तहसील कए लेबै यार। तऽ सब तहसील हेतै। हमरा जखनी सिलेक्शन भेलियो मैं, हाँ। हमरा तऽ छाती 50 इंची के भए गेल। कह गुंडा। हाँ। कथी कथी कहला सिखै लगा? तोहर छाती से हमर छाती नमहर भए गेलै तत्ती। गे माँ, गे माँ। गुंडा। हाँ, गुंडा। केना केना के केना सिखै केना लगा? करै छलियै ओहिठिना? गुंडा। 7 दिन भए गेलो। गुंडा केना केना करी देखा देबो मैं। हाँ। कोन भेलै हमर? हाँ। गे उठा दे ने गे मोटकी गे। बाबा रामलाल बुढ़िया के सराद भ जेता कि अभी। ए नहीं ए नहीं, हम नहीं जइबे। मैं I am sorry, very very sorry. Ramlal बढ़िया भेलै। एना जे तू लोग के टेलर गुंडा पहिना मारबी देलियै हम। तब तो हथकड़ी लग जेतै, सब परिवार के थाना ले जेतै जेल में। अमिताभ बच्चन के जे कुली फिल्म में फाइट लगल है ओरिजिनली, मैं आगे प्रैक्टिकल करे छलियै, ओरिजिनले करा गेलु गे। हमरा तऽ ई टूटि गेलो, ई टूटि गेलो। एना एहन गुंडा में जे करबी तऽ जो कनी मनी बचल छै ओहो चलि जेतै थाने में हमरा या जेले में। एना सुन, नहि करबो। एहन गुंडा पानी काम नहीं कर, नहीं बनी है। पंजाबे जेबो? हाँ चल जो दिल्ली पंजाब। चल जेबो? आइ काल्हि गहूँ के सीजन छै। एक पंजाबे। ए केहन है छै गुंडा, एक एकरा देखा दही ने, एक एकरा देखा दे बड़ा कचरो नहीं, जो कमबै नहीं, नहीं, हीरो वाला हीरो। हीरो वाला? हाँ हीरो हीरो। एनियन एक एकरा देखा दही ने। अरे हीरो यो वाला कर लिए। अपना जना मार खेल तो हमरो मारत तब। गौ बाप हम बढ़िया भेलै, पैसो सब चलि गेलै। पहिने ही हम गुंडा टेलर हरे। देख लेली न त ई मोरी मचरा कोनो दिन आरे छेरा झड़ै के बोलित कई पूरा पिक्चर हमरे पर निकाल। ओरिजिनले गुंडा अखनी तऽ हमर घरे परिवार बर्बाद भए जेतै। ए 1.5 लाख टका देत ना गुंडागिरी करू। हाँ गुंडागिरी बंदूक रहते हमरा 5-7 टा हमरा लठैत रहती एने ब्लंट बाछड़ा सब, आ हम गाड़ी में छलबै। ए कौन है रे? हमरो सजे कैमरा में करे के है, कैमरा से बाहर जे रोड पर करबै त अहाँ के नहीं बुझाए मुंह के बत्तीसी सब तोड़ देत। ए जनकपुर वाली सुन ना। हाँ ये गुंडा नहीं बनबै में प्रॉफिट नहीं, हम बरू जाइ छी पंजाब में। ए कन्या गुंडा में रहते बड़ हानि है तो नहीं रहते एन गुंडा में। जाइ छी की? ऐसा बालू चल जो बाहर है तू कमा। एना करू घरे दुआरे में रहू आ बाबूजी जे है के पछवरिया खेत ध के गेल बनकी में ओकरे छोड़ा के आ खेती किसानी है ना। सुनू ना, हमरा पंजाब जा दिए बुझलिए। आ अहाँ का कोनो प्रकार के अगर टेंशन हेतै ने तो फोन छै ने, फोन करब आ नहीं तो चिट्ठी लिखब। नहीं ये हम नहीं चाहे छी अहाँ ते दूर कमाई जाओ, हमरा कुछो नहीं चाही। ना सुन ओकरा गप में नहीं रह, ये हमरा जखनी बाप से भेंट भेल छै। खत लिखना बाबा खत लिखना, प्यार होने हाँ प्यार होने लगी मगरूर की हमसे खत लिखना। अहाँ टेंशन नहीं लिअ, मोबाइल के युग छै, हमरा जा दिअ पंजाब। नहीं ये हमरा नहीं कुछ चाही, कहै छी ना हम ओहिए बड नीक से रहि लेबै। आइ के बाद ना लिपस्टिक काजर टुकली कुछो नहीं चाही, जितने है ना उतने में हम रहि लेबै, लेकिन हमरा छोड़ के नहीं जाओ। तो कहिए तो भला है बुरा है। हाँ ये अरे रामलाल कौन लफड़ा मची तो है? मैं हमरा आर के दोनों प्राणी घर पर जा पंजाब में। अरे सुन ना, कई कन्या के ओरिया के देतो गहूम के सीएन साइकिल चल जो दिल्ली पंजाब, हेते ना नहीं तो तोहा हमरा नाश कए देबी घर के। हेते हेते ठीक जो हम जाय छो गुंडो मन पास भी नहीं जाओ, ये विदेश नहीं जाए के कतू कमाए, अपना घर द्वार में रह के दोनों प्राणी नूने रोटी खबै, लेकिन अपने घर में रहबै। ये एते काल में अखनी एले अपन सच्चाई पर, एकरा कहै छै डियर लव। अरे ठीक जे लिए चलू। सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोने जैसे गुण है मेरे यार में, सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोने जैसे गुण है मेरे यार में। हमरा किछु नहीं चाही, हम बड़ खुश छी अपन गाम अपन ठाम अपन खेत अपन खलिहान अपन मिथिलांचल छोड़ के हमरा नहीं कतौ अहाँ के जाय देबाक छै। कहै छै येहन सुंदर ने कोई कोनो ठामियो भैया, एहन सुंदर ने कोनो ठामियो भैया। सबसे पावन ए धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसे पावन ए धरती पर मिथिला धाम यो भैया।